जय मिथिला। हम टिंकू झा आइ अहाँ सबके देखबै छी गाँव घरमे दलान पर दुपहरियाके टाइममे जो आदमी बैसै छथि मिथिलामे आओर की करै छथि, चून तमाकू सेहो खाइ छथि आओर बुजुर्ग जवान कम्युनिकेशन, किएक तऽ आब जे बुजुर्ग सबके जनसंख्या गाँवमे कम भऽ गेल छै, हर गाँवके बात छै। आ दोसर पहिले फूसक दलान रहै छलैए तऽ बहुते आदमी दरवाजा पर बैसै छै। जहियासँ भेलै मकान तहियासँ सब लके लक लके लक, दोसरके घरके पोछा लगाउ, अपन घरमे पूरा फैलै छै। देखियौ दुपहरियाके टाइममे आओर अपन घरमे लताम खाउ। हँ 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 ई लताम बुझै छियै? लताम बुझै छियै? किया ने मिथिला में लताम नहि। हैं, अंग्रेजी में एकरा कहल जाइ छै अमरूद, ग्वाभा। वाभा। ग्वाभा। और हिंदी में अमरूद। आ हिंदी में कहल जाइ छै अमरूद। आ ठेठ मैथिली भाषा, मैथिली जे भेल अपन सबके, ताहिमे एकरा कहल जाइ छै लताम। देखियौ, इलाहाबाद में एकरा कहै छै एप्पल। लताम जे होइ छै इलाहाबादमे, मिथिलामे एगो उजरा लताम होइ छै, एकरा कहै छै ललका लताम। मिथिलामे कहै छै एकरा ललका लताम। अगर ओहिमे अगर नून मिला कऽ, ओहोमे कनि बिट नून, ओ कोन नून छै? बिटनूने छै, काला नमक छै, ओहिमे की सब मिलायल छै, ओ मिला कऽ जे खेबै अलगे आनंद आयत। तऽ अहाँके साक्षात धरती पर स्वर्ग के आनंद प्राप्त हैत, मरऽ के कोनो आवश्यकता नहि छै। देखियौ, ई मिथिला मैथिलीके चिन्हते हेबनि चेहरासँ अहाँ सब, भाई आनन्दे झा छथि। नमस्कार, जय मिथिला। आओर से हम परिचय करबै छी। की की करै छियै अपने सब? खाली लतामेके मजा लै छियै? लतामे के लेबे करबै, आओर की करबै? की नाम भेलै? मित्रकांत झा। हँ, तऽ दुपहरियामे आ पंखा ऊपरसँ चलै छै। पहिले फूसके रहै छलैए दरवाजा पर, तऽ खर रहै छलैए तऽ ठंडा रहै छलैए, लेकिन आब सबके चाही पंखा। आ तऽ ताहि समयमे लोक लताम कुतरि कुतरि कऽ खाइ छलैए, आब हमसब लताम काटि कऽ, ओकरा सजा कऽ धजा कऽ तखन खाइ छी। देखियौ, आओर मिलबै छी। की नाम भेलै बाबा? उज्ज्वल झा। की अहूँ अहाँ लताम नहि खाइ छियै? हम घरे घरे तोड़ि कऽ आनि कऽ हिनका कहै छियनि खुआबै। देखियौ, मिथिलामे बाबा सब केना हम नहि खायब लेकिन दोसरके खुआएब, ई मिथिलाके संस्कार छै। अहाँके यौ बौआ की नाम अछि? विकास कुमार मिश्रा। अहाँ की करै छी? अहूँ लताम खायब ने? वएह लतामे मे लागल छी। तऽ खेबै ने कि लागल छी? छियै जे सब आदमी खा रहल छी। तऽ अहूँ खायब ने? बिट नून लगा लगा कऽ खा रहल छी। हँ हँ जी। मस्त सब मजा पानि लऽ रहल छी। हँ हँ देखियौ, ई मिथिलाके कल्चर छै, ई मिथिलाके छै, ई हरियाली देखियौ। आ गाछो छै लतामके, सेहो देखा रहल छी। ई हरियाली, ई मजा ओनली मिथिलामे छै। आ हमरो ई ओहूमे सौराठके पास पखरौनी गाँवमे बैसल छी आ देखियौन सब गोटे लैलथि लताम खा रहल छथि आओर एहिके साथ देखियौ देखियौ, ओना तऽ अहाँके सब फल जे होइ छै से शरीरके लेल बड़ा स्वास्थ्यके लेल स्वास्थ्यवर्धक होइ छै। जेना आमो होइ छै, जामुन होइ छै। जामुन अहाँ खेबै तऽ शुगरमे बड़ा फायदाकारक छै। मिथिलेश जी 10 किलो जामुन खेला। 10 किलो जामुनके आँठी खाय पर लागल रहै छथि। हमरो पिताजी जामुनके आँठी खाइ छथि। तऽ हमसब जे छै से अहाँके आब एहि लताम खा रहल छी, तऽ लताम खेलासँ सेहो से बड़ा पेटके हक के लेल बहुत स्वास्थ्यके लेल जे छै से अहाँके बड़ा ई से तऽ छैहे। पाचन पेटके क्रियाके आओर लेल ज्यादा। पाचन क्रियाके लेल, पेट साफ करऽके लेल बड़ा लाभदायक छै। तऽ सब आदमी लताम खाउ लतामके मौसममे आओर आनन्द उठाउ। हर हर महादेव। जय मिथिला। देखियौ, मिथिलाके एहिके साथ दोसर वीडियोके साथ फेर अहाँ सबके साथ किछु नया लऽ कऽ फेर आयब।